Sound check. DJ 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 Adi Adi Raj Raj DJ DJ ए बौआ की कोन गीत सुनै छी कनि हमहूँ This देखियौ one DJ, this one DJ, this one. आइ बाप रे बा, एहन गीत सुनै छी रे जे एहन एहन गीत सुनै छी तोरा मैथिली गीत एकोटा नहि बुझल छौ ना हे भगवान तू सब तऽ मिथिलाके नाम पर कलंक छै आँय रो अपना मिथिलामे एते सुन्दर सुन्दर गीतके रहैत तू कोन कहाँ गीत सब सुनि रहल छ लाज शर्म नहि होइ छौ तोरा आँय आ की भेल यौ अहाँके अहाँसँ हमरा कोन मतलब अछि नहि अहाँ हमरा चिन्है छी नहि हम अहाँके चिन्है छी आँय हम कोनो गीत सुनो अहाँके एहिसँ की लेना देना अछि रो बौआ तोरे सब दुआरे मिथिला एतेक पाछू छै तू सब जे मैथिली कलाकार के संग देबही ने बड़ा आगे बढ़तै गीत जे एतेक सुनै छी चहटगर चहटगर अपना मिथिलामे नहि छै ओहन गीत आँय आइ अपना मिथिलामे कहाँ छै कतऽ एहन गीत यौ जीत के किदन कहाँ बड़बड़ाइ छियै अरे अपना मिथिलामे गीत नहि छै ओतेक नीक नीक मोबाइल छौ तोरा लग ला देखबै छियौ कतेक सुन्दर सुन्दर गीत अपन मिथिलामे छै ला भाइ हँ लिअ देखो अगर नहि रहत तऽ हम अहाँके देखबै छी हले ई तू ई तो लगा देखी हम सुनबै छी कह तू केहन गीत सुनमे भक्ति गीत सुनमे चहटगर गीत सुनमे कह न सएह सङ्ग दू चारि गो सुनाउ ने देखै छियै मैथिलीमे केहन नीक नीक छै कि ना हैया देखी ई वाला गीत सुनही ई आयुष्मान भाई के गीत छियै ए, सुनेला मनमोहिनी ये सजनी सुनू ने सुनू ने लगता कनी एनन सताबू धनी है अखन कनिकबे सुन बुझलही हँ और हम तोरा चारि पाँचटा नीक नीक चहटगर गीत सुना दै छी बुझल ने हँ घर पर जाके एकदम ईयरफोन लगा के प्रेम से सुनैत रही हैं बुझल ठीक और सुन देखी माँ सरस्वती के एतेक सुंदर गीत अपन आयुष्मान भाई निकाललखिन सुनही एहि बेर सरस्वती पूजा में ई गीत बजेबे करिहे सब ठाम देखी कतेक सुंदर गीत छै लगाही गेलो आवाज वाह ज्ञान जय के हो। देवी माँ जय जय माँ जगत कल्याणी माँ ज्ञान के देवी माँ जगत कल्याणी माँ ए नौ आंगन हे मोर मैया ए नौ आंगन हे मोर मैया चरण शरण हम सेबै छी चरण शरण हम सेबै छी ज्ञान के सुना सुना नीक लगलै गीत कि नहि से कहि दे बड़ नीक लागल यौ आओरो चारि पाँच गो कनि सुनाबऽ ने नीक नीक आ तू कहै छक मैथिलीमे गीते नहि छै एना हेतै नीक लगल ने हँ मोन से नीक लगल ने मोन से दिल से और सुनबहक दू चारि गो आओर सुनाबऽ देखक आब सैड सॉन्ग हम सुनेबह एकदम चहटगर सैड सॉन्ग मजा आबि जेतऽ की कहियै देख सुनबहक तऽ हैया देखो ई गीत जे छै ई भाई राजीव रंजन के छी हिनकर मधुर आवाज सुनि के तऽ आहा जहिया से सुनलियै हम तऽ दीवाना भऽ गेलियै फैन बनि गेलियै हिनकर हम तू सुनहक एक बेर मन मोहि लेतऽ ई गीत देखक गेल आवाज नेह हमरा सा कियाक लगेलौ नेह हमरा सा कियाक लगेलौ हाय कहबो न केलौ कियाक छोड़ि गेलौ कहबो न केलौ कियाक छोड़ि गेलौ नेह हमरा सा कियाक लगेलौ या भैया भैया दू चारि टा आओर गीत सुनाबऽ ने ई गीत सुनि कऽ मजा आबि जाइ छै मजा आयल ने एह हमरा तऽ तामस उठा देलक तू। कोन कहाँ गीत सब हरदम मरदन सुनैत रहै छ। ई सब सुनबहक तऽ अपन मैथिली कलाकारके मनोबल बढ़तै आओर एहिसँ नीक नीक गीत अपना सबमे प्रस्तुत करतै। आ सुनबे नहि करबहक, जमीन जथा बिका जेतै, गीत चलबे नहि करतै, की करतै? आओर गीत सबके एतेक जे देखै छहक, एहिसँ नीक एहि गीत सबके सुनहक। एतेक नीक गीत सबके तू छोड़ि दै छह। सुन, आओ सुन। एक देर तऽ छलहक तू सैड सॉन्गमे, आ इहो एगो सैडे सॉन्ग जकाँ, सैड सॉन्ग नहि मतलब भेलै जे प्रेम सॉन्ग। देखो कतेक सुन्दर राजीवे भाईके छियै, मजा आबि जेतऽ सुनि कऽ। देखो बुझल, मजा आबै छै। गोरी कहबे तू चंदा उतार, उतार तोरा दऽ देबो। क्या बात है। गोरी कहबे तू चंदा उतार, उतार तोरा दऽ देबो। दरभंगा संगे संग बिहार। एतेक दूर तऽ भेल आयुष्मान भाईके, राजीव भाईके। आब जे सुनबहक केकर छै बुझल छ? छियै चंदन भाईके। एकरो गीत बड़ा की कहियो, जहिया से सुन लिअ मन मोहि लेलकै। एक बेर तूहो सुन देख। हाँ, सबसे पहिले ई गीत सुन, चंदन भाईके छियै। दिल तोरे नाम हमर जान तोरे नाम, तोरे सो भोर हमर तोरे सो शाम, तोरा बिना कोना हम रहब जान गे, ई जिंदगी तोरे नाम, तू ही छे हमर प्राण, नहीं जियब तोरा। तऽ ई वीडियो अपने सबके नीक लागल होय तऽ एहि चैनलके सब्सक्राइब कऽ कऽ आओर एहि वीडियोके लाइक सेहो कऽ देबै। अहाँ सब एगो लाइक करबै तऽ बुझै छियै कतेक मनोबल बढ़ै छै कलाकार सबके। आओर किछो नहि, सबसँ पहिने एहि वीडियोके लाइक कऽ देबै आ एगो कमेंट करब जे केहन लागल ई, आओर ई गीत सब सुनियौ। सब केओ से आग्रह जे अपन मैथिलीके गीत सुनियौ, मैथिली वीडियो देखियौ, मैथिली फिल्म देखियौ, सब कुछ देखियौ, जे मैथिली कलाकार सबके मनोबल बढ़े और नीकसँ नीक प्रस्तुति अपने सबके बीचमे राखब। हमरो एहिसँ नीक नीक वीडियो सब एतै, ताहि दुआरे चैनलके सब्सक्राइब कऽ देबै, वीडियोके लाइक करनाइ नहि छै, सब्सक्राइब करिए देबै। जय मिथिला, जय मैथिली, जय बाबा विद्यापति।